कते घर अंगना में लागि जाइ है। भौजी छी घरे? हाँ, ये के छी? हम छियै भौजी। ए, असगरुआ? हाँ भौजी। एमहर कत? ए, एमरे जाइत रहली बुझली, तऽ सोचलियै भैया सबसे भेंट कर आउ, ली। बैसू एहिजा। ठीक है भौजी। बैसू ना, बैसू ना। नहीं, कहलिए तुरंते भेंट करके चल जाती। कहलिए केना हाल समाचार है, बोले कर हमरा घर दिसन। अब काम धंधा से तो फुर्सते नहीं होइए बुआ, ओहि दुआरे। कहलिए भैया नहीं बुझाइए भौजी। ये भैया के गेला कते दिन भ गेलै? यहाँ भैया के खोजे छै, 8-9 दिन भ गेलै गेला। भैया चल गए? तऽ नहीं। देखी, हमरा तो मालूमो नहीं है कि भैया चल गेल। भैया से भेंट करे आयल छलिए। ए, ओकरा 8-9 दिन भ गेलै गेला। कथी, कोनो चीज खोजै छियै? नहीं भौजी, देखे छी घर दुआर बड़ सुंदर है, बना घर लेने छी। दुआर तऽ एहने है। आब देखियो, फेरू कमौते तऽ कोई। देखी तऽ, टाटिए के देवाल है आ देखी तो रंग पेंट कर देने छी से कते बढ़िया लगी है भौजी। दराज कहिया ले ली? ये दराज बियाहे में कहा है। ए, बियाह में दराज रहे बाप? तऽ नहीं, दराज सब देले रहे हन माई सब। टीवी है भौजी? हाँ, ये सब चीज है। ये बड़ सुंदर है। हाँ, अब देखियो ना, और जब पैसा होते तो कहीं सोचे चली तो पक्के के घर बना लेते। होते भौजी, बढ़िया रहत। भैया कमाए तऽ बना लेब तऽ ठीके रहत। हाँ, अब देखियो, 1-2 साल और देखै छी आ तब होती तो बनाइए लेबे एके चोटी। भौजी। आय? जाय दो, आब दोसर दिन कहियो आयब। बैठू ना। देखै छी समय बेरा नहीं बढ़िया, भैया नहीं है घरे, नहीं बुझै छी बात। ठीक है, हमरो कनी बकरी बान्ह जाय के यौ। होते जाओ ना भौजी, काम काम तऽ करे पड़त ना। ठीक है, हमहूँ बकरी कनी बान्हे आबै छै। के रे, एक तो रौदी एते है जो कथू नहीं और समझ में अभी। अब गिदिया, गिदिया, ई सामान सब एना केला बिखरल है? सब सामान सैतल छलै तऽ ई सब एना बिखरल है केना गिदिया? सब चीज गिदिया है जे तऽ हम पाइ आइ धरि देले छलै भोरे भोरे उठल। गिदिया, की भऽ गेल? हम मंगलसूत्र सब कहाँ है? दिने देखा हमर घर में चोरी हो गेली गिदिया। के दिने देखा हमर घर में चोरी करे के माय सब भोरे भोरे पाइ कौड़ी धैले छलियै आ 10 से 15 मिनट लागी तऽ बकरी बान्हे गेलियै के दया के। दिने देखा हमर घर में चोरी भऽ गेलै। कथी हम करी? केकरा कही के चोरेलकै या? हमरा तऽ कथी नहि फुराय, कथी करियै, कतऽ जाई, ककरा कहीगा? ओ बा, ओ बा, के दे सब पाइ कौड़ी चोरी भऽ गेलै। सोना चानी हमर छल, मंगलसूत्र नया नया बनैले छलियै, कान में कसियो झुमका चली बनैले के दिया। कथी करी हम? ककरा लग जाइए? हम क्यों नहीं चाहे के मांगे, सब चोरी भऽ गेलै। कथी भेल कनिया? हमरा घर में चोरी भऽ गेलै। हाँ? सब चीज लऽ लेलकै के ने के के। चोरी भऽ गेलै? हे, दिने में के चोरा लेतै? कनिके देर लागि गेल छलै बकरी बान्ह दाले में, सब चीज घर में चिड़िया उड़िया के सब चीज लऽ गेलै यौ बाप। तो चोरी तऽ भेल, सबटा सामान ओ छिड़ियल है। कथी करी हम? कतऽ छी, कथी करी हम? तऽ कथी न समझ में आबै छलै। 5-6 हजार रुपया चली, मंगलसूत्र चली, कान में के चले। तऽ सुना घर छोड़ के कतऽ छल तू चलि गेल? कनि बकरी ठोकऽ लागी चलि गेल छलियै। तऽ बकरी तू बुझे तक कि समय एहन खराब चलि रहल है। हम की चोरी चहारी बेसी चले, तऽ तोरा कम से कम घर में ताला मारने छल? कथू न छली। तो शायद ताला कोनो मारि के जाइके चाही ने? चलि गेल गे दिया, हम की जाने गेलियै? हमरा तऽ ककरो से दुश्मनियो नहीं आबऽ जे बुझबै जे दुश्मनी से चोरी कर लेलै। है तऽ ई दिन देखार के चोरी करते? अगले बगले के कोई होते, कोनो ई जे छै, मतलब 5 कोस दूर के चोरबा कोई आयल तऽ। देखिए, और सामान सब ले लेंगे के ना, हम सब चीज देख लेली, किछो नहीं घर में रहल। हम कथी करी? हम ककरा लग जाइए? अथी पुलिस में खबर केलक हन? पुलिस में हम केना जामोगी मेयर भऽ कऽ? तऽ पुलिस में कंप्लेन तऽ लिखबऽ पड़तै, तकर बाद नहीं जे पुलिस तलाश करतै अपने चोर जाके के। लिखा देते तऽ नहीं आता है। अल्लाह, ठीक है, तऽ हम तऽ जाइ छी थाना, बुझलह? लेकिन हमरा पूरे विश्वास है कि कोनो बहरिया चोर नहीं है, कोई अगल बगल के चोर है बुझला। कि जाने के लिए हम तो चिन्हबो ना कर, हम देखती तब ना कर फुटा सबके हम देखती, लेकिन हम तो देखबो ना कैलिया। तो सुनो ना, जब थाना हम केना जी महिला भाग हमरा की कहते तो हम जाइ छी थाना में बुझला, कंप्लेन लिखा दै छियै, चोर पकड़े ते तू देखा ना स्थिर रह ना, तू पकड़बे कनी अपने कनी अधिकार सब पैसा करी अथी भ गेलै, बाप हम कथी करिए। जय हो बजरंग बली बाबा, आई बढ़िया बोहनी लगा देला हा हाथ। हाँ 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 नहीं रे छोरा एकदम बढ़िया हाथ लगलो है। आ तोरे साक्षी मान के दोनों कोई फाट बखरा करे छियो, ओला तो कहियो हम बेईमानी नहीं कहने छी आ नहीं करबै की रे। हाँ करबो नहीं करिए, सोचबो नहीं करी है। बिजनेस व्यापार में हम साफ रहे छियो बाबा, दया करित रहा है ने, आ एने हमरा पर कोनो आँख से गुटुर गुटुर तकित रहा। गुटुर गुटुर के बात छोड़, पहले जल्दी जल्दी फाट कर बुझले कि नहीं, ओना लोग सब चलि तो मंदिर पर कैला ओते भर भर करे छै। अरे जय भगवान तय हम। हां हां से तो है, जय भगवान। बात नहीं बुझले, लोग चलि तो मंदिर चल आती कैला हम केकरो हमरा कोई देखलक चुप सार नहीं त भर भर बजत रहे छै। अहे बैसबे। हां त आइए ना बैसब त कोई बैठब बैठ। हां हां सब कुछ त धइले। हां ले पहले फाट कर। ले भगवान। हां एकदम बराबर से फाट करिए, देखिए बेईमानी नहीं करिए। चुप ना बर बजै छै। हां त देखै छी हम कथि सब से ई मंगलसूत्र हौ। हां मंगलसूत्र बुझले। हां ई मंगलसूत्र हम लेबो। अच्छा तो ठीक है, ई मंगलसूत्र तोहर भेल चल। आ ई औंठी तू ल ले। चल ई औंठी हमरा भेल चल। एगो कान में के तू ले, एगो कान में के हम ले लियो, आ एगो कान में के हम ले लियो। नहीं से केना होतो, से नहीं के झापर जे मारबो ना है तो एगो कान में के केना नहीं उ तलाब होला ले छियो कैला उ नहीं होतो, ई कान में के हमरा देख कह दे छियो किच किच नहीं कर सुन किच किच गिर एगो बला तू ले आ एगो बला देखी बराबरे फाट भेलो बराबर भेले। हला न कर सर दिमाग हला न कर से नहीं होतो उ ना होतो कह दे छियो हला न कर रुक। 1 2 3 हां 4 हां 5 6 भेलो ना। हां ई ले 1 ई भेलो हमर 1 ई भेलो तोहर 1 ई भेलो हमर 1 आ रुक जो ई हम लेबो बेसी कैला कि हम चोरी कैलियो। ई डिब्बा ले तू तू कानो में बेईमानी कैला ढौओ में कथि देखबै देख कथि जादे जे बदले त ठीक न होतो तू जादे देखबी तो तू ढौओ में बेईमानी आई चोरी हम कैली कि तू कैलियो से नहीं होतो। चुप लेकिन देख ले हाथ नहीं लगा कह दै छियो चुप चुप जादे जे बदले त ठीक तू कह दै छियो बुझले कि नहीं। सर हम बेसी चोरी करी त हम लेबो। तू एना करै छै ने सरासर गलती करै छै बुझले कि नहीं। कह दै छियो सब बेरी तू बेसी लै छै, सब बेरी हम बेसी लै छियै कथि तू बराबर बराबर कथि के बराबर दिन में हम गेली ओकरा घर में हम पहिने सीआईडी लगली भाषण करै छै तू सीआईडी लगली त साथ हम तोरा देली कि देली तू तू एकटा चुप। सर यह सब बुझे चोरी केने आ मंदिर पर एगो फाँट बकरा करे मैं पक्के यह सब चोरी रुक साथ सब ए खाली तू वही बात सब बुझलिए आ कन्या तू सीधे चल आ हम एहि बाटे घुरि के अबै छी। हां भाग के चाहिए। हां ठीक है कह चल। कथि चुप कथि चुप देखबी सब कथि देखबै कथि तू हम छोड़ दे सर हम छोड़ सब दिन हम चोरबै छी देखबी सब दिन तू चोरबै छी कथि तू सब दिन तू बेसी लेबी कथि बेसी लेबी सर तू हला कर दे सर जादे मारबो ना चल मारबो ना हम कथि मारबो ना चल तू 500 रुपया ला हला कथि के 500 रुपया जादे बोललो तो ठीक न होतो तू जादे बोलबे तो ठीक न होतो जोर से बोलबी तू जोर से नहीं बोली तू पकड़ाई दे आओ सर तू ला 500 रुपया मिस 500 रुपया ले कथि के 500 कथि के 500 रुपया सब दिन हम चोर तू कथि के सब दिन चोर तू कथि बेसी केला सर हम गेल भोर में सीआईडी लागल सीआईडी लागल सब दिन हम चोर त भीतरी हम गेल पकड़ै छी तू तू बेसी लेन खेल सब दिन चोरी करी छै सब रेकॉर्ड फुटा भोरे भोरे तू हमरा घर गेले गा जे भौजी भैया कहाँ आ जखने तोरे हम बोल देल हम जाइ छी बकरी ठोकर टूट गेलियै भौजी टूट गेल ई जे पहले छ मोगी लेकर कमा के जे पेटमे तऽ नहि होता हां ला मठवा ला मठवा ऐ जे फाट बकरा करै छै या बकरा पूरा मत में ले लिया। दे हमरा छोड़ दू। भौजी भौजी है लगे छै भौजी। सीआईडी सीआईडी ला अपने जाके हमरा चोरी निकाले छै। निकाल हाथ छोड़ देते। सुन हो, हम दऽ देली सब कुछ, हमरा छोड़ दे ना। छोड़ दे, पुलिस के हवाले सब। अब हम कर लगते भौजी रे। पुलिस के ना। चलो बुझाए। चोरी। छोड़ा ना हो, छोड़ा ना हमरा। छोड़ दिया, बाप से भेंट करे, छोड़ दिया। नहीं चुरावे। आई दी। नहीं चुरावे क्या? तू ये धर्म स्थल में या का फाट बखा कुछ कर चोरी के सामान के हैं? 7 दिन यही भगवान के साक्षी मान के चोरी कर रही। भगवान के साक्षी में अभी भगवान के साक्षी में तो चोरी में आई भौजी केना बुझाएगा? कोख तोड़ दे। केस खरीद लो। हल्ला कर कुल बाप। चोरी करे छै। भैया। हम शरीर लगा चोरी करे छै। लगे छै। कमाल है। लगे छै। लगे छै। हमरा कहीं चोरी करबे दादा दादा। खाना भेजो। अगर लगे छै दादा। ओ भाई, खाना। सुनना अपने। हाँ हाँ, लो चल। अब पुलिस मार मारियो दादा दादा। एगो के लगे जाते तो एगो अपने दौड़ा लगे। कोर फुट्टा, हे भगवान, हे बजरंग बली बाबा, आज तो हमर सब चीज भेटा देला।